जुलुम भऽ गेलै गे माय गे माय। हे भगवान। चली बना लै छियै आ खा लै छियै आ तब चलि जेबै खेत दिस। जुलुम भऽ गेलै गे काकी, काकी। बाप रे बाप, सौंसे पानि उझलि देलक ये। की भेलै? हमरा डोला फुटि जेतै। के मरि गेलै ये? नहि, कोइ मरि गेलै। सौंसे पानि अहाँके जुलुम भऽ गेल। हमरा कथी जुलुम? माय काकी। सब पानि उझलि देलकै। अखन बचि गेल अहाँके बेटा, बुझलियै? हाय, हमर बेटा कथी भेलै? हमर बेटा तऽ कलकत्ता रहै छै। भीड़ सबटा जमेने है ओहिठिन। हाय, कतऽ हमर बेटा छै जे जाय? हमर बेटा तऽ कलकत्ता मे छै आ ओ 150 चौक भऽ गेल। पर ये, चौक पर। अपना चौक पर? हाँ। हाय, दिमाग खराब भेल ये? कोई हेतै हमरे बेटा सनक? एगो छौरी है, बस से उतरल है। हमर बेटा एगो छौरी के लऽ कऽ आबै छै, बस उतरले हन? हाँ। बाप रे बाप, ई तऽ जुलुम बात भऽ रहल छै। गै माय, तऽ सब हम मिल कऽ की कहै छै सब ये? सब कहै है जे बियाह कऽ लेलकै हन। बियाह कऽ लेलकै? हाँ। गे माय गे, एहन भैया रे सकै छै? रे बाप, हमर बेटा जे छै से चौक पर आबि गेलै हन एगो छौरी के लऽ कऽ। हाँ, बहुते भीड़ लागल है, हम जाइ छी। बाप, आब हम कोन जवाब देबै अपना पुतहु के? आँय, ओकरा होनहारी छलै तऽ नैहरा भेजलियै ने। ई मुड़ी मचरा दे, आइ 1.5 साल भऽ गेलै ने। 1.5 सालमे जे छै से 2 दिन हमरा फोन केलकै हन आ सहीसँ बातो नहि करै छलै आ नहि घरके कोनो हाल समाचार पूछै छलै। हे भगवान, आइ आबै छै डनपिट्टा तऽ आइ हम चरसा ओकरा उतारै छियै। आब रुक, आइ आबो। चौक चौक पर एलै हन तऽ जरूर छै घर अयबे कर। बाप रे बाप, आइ उ मौगी कहै लागलै कि जे छौरी के लऽ कऽ छै, लेकिन समाज लोग जे सुनतै, सब गांव के लोग, तऽ हमरा रास्ता नहि चलऽ देत। जकरा घर में ओते सुंदर पुतहु आ तकर बेटा ई करतूत कोत कतऽ कहाँ से कोन छौरी के लऽ कऽ अयलै। हे भगवान, आब हम की करबै गे? सब टोला मोहल्ला सबके हंसै दुसै छलियै आ से दिन हमरा देखै के मिलतै आब हमरा? हे भगवान। चलो। ए। हाँ। हम पानी खाबो। कोई बात नहीं, घर चलो ना तो घर पर खिलाएगा पानी। कतऽ है घर? बस बस, आप ज्यादा दूर नहीं है, थोड़ा ही दूर है, आप पहुंच जाएंगे। ए। भीड़ जो लगा हुआ था ना, मेन बात है कि तुमको कभी नहीं देखा है, इसीलिए लोग सब इतना भीड़ लगा दिया चौक पर। আমি ভালো লাগছি? हाँ हाँ हाँ, बहुत सुंदर लग रहा है तू, इसीलिए। चलो, अब आ गए, थोड़ा ही दूर है। आओ ना, आओ ना मेरे साथ। देखो केना के सौंसे पानि पानि हरा देलक। केना हम खाना बनायब? आँय, सबटा चुन। ये काकी, ये काकी, ये काकी, सुनू ने। आ दूर जाओ। सुनू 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 कर छै। एगो मौगी दौड़ल एलै हन तऽ ये सबे पानि हरा देलक हन। हमर खाना आइ बनत कि नहि बनत? देखियौ तऽ, सब उ तऽ बचि गेल, डोला फुटि जाइत रहै, चूल्हियो फुटि जाइत रहै। उ सब कथी छोड़ू। खाइ छियै? उ सब छोड़ू, बाद में करब। माथा के बोझा सुनू से ना, हमर बात सुनू ना। बाप रे बाप, जुलुम भऽ गेल। आ कथी जुलुम भेलै? बोलू ने। जुलुम भऽ गेल माय गे। आ जुलुम भेलै तऽ जाउ जाउ ने माथा खा। सुनू ना, अहाँके बेटा जहिना बस से उतरल, ओहिना गांव के लोग घेरने यऽ। 500 से ऊपर लोग ओकरा घेरने छै। आ अहाँके जो जमीन वाला झगड़ा छलै जे बंगक पोता से, उ बंगक पोता तऽ एकदम से टमाटर केने यऽ, ओठन डांस करैया, टुम टुम बीच में बोलैया। बाप रे बाप, काकी ये जाउ कनिया, उ नाचै छै बोघा के पोता, उ टटीवा मुड़ी मचरा, तऽ ओकरे साथ अहूँ नाचम। जाउ जाउ, हमरा माथा माथ। बाप रे बाप। काकी सुनथिन ई ना। टटीवा की कांड कऽ के अइलै जे एते पूरा गाँव एकदम गुलगुल होते शोर भऽ गेलै? बाप रे बाप, ओतने नहि, मुखिया सरपंच से पहुँचल छै ओ जगह। आब की हेतै की हाँ नहि? सुनू, मुखिया सरपंच आ दुनिया सब पहुँचल छै, हमर बेटा एहन कोई कांड नहि केलकै, कुछो नहि छै। जाउ, सबटा झूठ बात छै, जाउ भागू। गे माय, पागल सतै ने माथा बुढ़िया मौगी के नीक बात है कहै लए तकरा दिक लगै छै। गे बुढ़िया मौगी, जखन अपना आँखि से देखबी ना बेटा के करमाती, अरे कथी भनर भनर बस, जाउ ने। ए, सब मौगी सबके काम नहि भेटै छै ने तऽ आबै छै कुटनी करै लए, बुकनी छिटै लए। आँय देखो, सबके काम खाना बनलै, हमरा रातिो नहि हम खाना बनेलहुँ रहए। ओहिना कहलियै असगर पेट लए की बनेबै, भोरे उठि कऽ बना लेबै आ खा लेबै। एलियै नहा सोना कऽ चूल्ही चुल्हारियै, चूल्ही धरले, कहलियै कि आइ की ओते खाना बने, खिचड़िए बना लै छी। इहो खिचड़ी जे छै से लगै छै पानि पानि भऽ गेलै, पास भऽ गेलै। बजर खसनी सबके बेटा एना केलकै हन, लेकिन हमरा एखनो लगैए भरोसा जे शायद ई सब दुश्मनी एनाही करै लेल। हमर बेटा तऽ एहन नहि भऽ सकै छै, जेकि आइ तक अपना ककरो मूड़ी उठा के नहि तकलकै रहए, अपना घरवाली के छोड़ के दोसर छौरी के हाथ नहि पकड़लकै रहए, आ एहन हेतै? आँय, ई सब हमरा जानि के आबैया जे गल्ला में फांस लगबै दुआरे। बाप रे बाप, देखो तऽ सौंसे पानि पानि कऽ के राखि देलकै। करतै अगर ई बात सही हेतै तऽ बेटा छै तऽ की बेटा के तऽ हम गर्दन में छुरी हम लगाइए देबै फांस आ ओहि साथे साथे छुरियो के हम लगा देबै। अब अब घर आ गया, अब देखो यही घर है। हाय, बाप रे माता श्री प्रणाम करो। सही अइलै उ दुनू। प्रणाम करू ना। कहैले। गधो झट हट। अरे मुरी मचरा, ई की तू का करे के देली रे? कथी ला अइली एना का करे? ई बाप की रे छिलो? बाप। आय? ई की छिलो? माई है कान मम्मी, गोर लागो ना, गोर लागो ना, प्रणाम करो। गोर लगता है। रे ताही ले ने तू फोन उठबै छली आ 1.5 साल गाना गा रहा है। भेलौ कलकत्ता। हेलो। केहन बैबनामा भेलही रे, रे मोरी माछारा टटीबा। सुनो, ई गाना हम नहीं सुनेगा, पसंद नहीं। यहाँ का गाना हमारे गाँव में। तोहरा घर वाली के होनहारी छलो आ से है एको बेर ने तू फोन क के हाल समाचार घर में पूछै छला। होनहारी रे हो गया। बाप हमारी नहीं हुआ बाप है। रे बाप, हे भगवान, ई समाज लोग सबटा हमरा रास्ता ने चला जेते। रे मुड़ी मचरा रे, कत से लोयल ही करनिया कथी के उठा के गाइड पड़ता है हमको। नहीं नहीं, गान नहीं पड़ता, आशीर्वाद दे रहा है। आशीर्वाद, thank you मैं सो मच। सुन गए? रे हम कथी सुनबो तोहर बात रे? रे की तू कह दलही घिनौना रे? ए, हम सुतबो। अच्छा, सुतैबो सुतैबो। ए, यहाँ नहीं, यहाँ नहीं, देखिए देखिए, यहाँ नहीं, घर में, घर में, घर में चलो ना, घर में, घर में, घर में, घर में सुतैबो। घर में। हाँ। चलो। सुन ना मैं गई गई मैं। रे कथी कहै छै रे मुरी मचरा? आब तू हमरा माय नहि कह, तू माय कहै लायक नहि छै रे। रे सुन। तू बेटा भऽ कऽ नहि जनम ले, बेथा भऽ कऽ जनम ले रे। मैं मैं सुनो ना, थोड़ा देर तू अंदर जाओ रे, आराम करता तब रूम में। हम सोच गए घिनो के भगल कि नहि जाओ, हमर घर छुआ जात, हम सत बार ने बार से झाड़ि देबो। कैसे? घोचिया घर जाइ छथिन। गे तो सुन ना, देखी बात एहन है ना, एहन मजबूरिए भऽ गेलै, ताहि दुआरे हमरा बियाह करे पड़लो। सुन ना। ये कथी अच्छा तोरा तो मजबूरी भेलो रे? कितना अच्छा एकर जे उधर बाप है ना, बहुत पैसा वाला है। हींग बड़ा का बड़ा गोदाम फैक्ट्री- है मेरा। बड़ा बड़ा फैक्ट्री एकर चले है कम। हींग का, हींग ताहि का। दुआरे एकरा से बियाह केलियन, बुझली? अपना कनिया के कोनो दिक्कत नहीं होय दे, ओता से रुपया भेजबो आ एकरो रखने रहबो, ओकरो रखने रहबो। रे टेंशन मुरी नहीं ले। मछरा, एकरा बड़ा बड़ा जे छै से गोदाम रहे आ बड़का कंपनी चलै छलै, तब तू एकरा से बियाह केली, लेकिन तोरा कनिया के जे छौ नारी। तोहर बेटा अब कंपनी के मैनेजर के पोस्ट पर हो, एकरा से बियाह के लिए हम तैं दुआरे, बुझली? आब जे झोपड़ी वाला घर हटि जेतो, यहाँ पर कोठा वाला घर बनि जेतो, एता कल गड़ा देबो, दोसर कल पर से जे पानी लावे ला जाइ छै। ए, सब रंग के, हाँ। थोड़ा सा पानी पियाओ था। गे धोछिया साउस तब झाड़ू लऽ कऽ ठाढ़ छौ, हम तऽ एने से सरिया देबो अखनी। चापा कल गड़बा देबो, पैखाना रूम बना देबो, कोई चीज के दिक्कत नहीं है देबो। रे आ महीने महीने मनी ऑर्डर पैसा भेजबो। रे मुरी मचरा, कुछ नहीं चाहिए, तू दही का जवाब तू अपना कनिया के आ तू हमरा साथी के बाप तोर एते नामी गामी आ तकर बेटा जे छै से कांड हमें कऽ पानी लेलक। खावा, पानी देलस ना। ये काकी गे धोप छै, पानी पीने, पानि पीबी के पानि के तरास तऽ यहाँ झाड़ू से तोरा झाड़ि देबो, बाजि नहि सकै छै। सुन ना। पानि पीबै पानि। गए ओकरा हमरा कथी लए आयल मारै छी? छली तऽ की कहली? हमरा भगा देली अंगना से झुझकार कऽ, हमरा सोसे चोटो लागल तऽ अभी हम चल चुप रह रे यार, करिए। करोड़ डार्लिंग। हाँ। इधर तखन बहुत हल्ला हो रहा है। हल्ला नहीं हो रहा है डार्लिंग, तुम्हारे जैसे खूबसूरत लड़की कोई गांव में नहीं ना है, इसीलिए तुम्हारे स्वागत में गाना गा रहा है। तै छोड़ा के जे बहु नहि मिललै तऽ कतऽ कतऽ दिन से देखिए तऽ लगै छै कि जमीन छै कि कोन जाइ छै। मेरे जैसा कोई नहीं है ना। नाक कोई नहीं कटा है। देलकै, नाक कटा देलकै कोनो। मैं देख- तो नाक रे, बाप रे बाप। मैं जे कतौ रे नैरा ससुरा सुनलियै देखी मैं- से तू कह देली रे मुड़ी खिसियो मचरा नहीं। नहीं सुनबो। जल्दी सर परछन के जे है चंगेरा लऽ के हम दुनू गोटा गृह परछन प्रवेश के? करबे, हाँ। पैछन के रे? हाँ। हाँ, ठीक छै। के सुनि लिअ ने हमरो बात। हाँ, बोलू कनिया। बड़ मुँह उठा कऽ जाइ छलियै आ हमरा घरे आ दुसि कऽ अबै छलियै। कारी की छै? हाँ, आब करी के देखियौ, करी के भी तऽ एकदम से चौका चढ़ कऽ महारानी भेल छै आ अपना बेटा के करतूत देखियौ जे बाप रे बाप, आइ तक ने गाँव में कि जिला जब्बार में नहीं एहन अथी वाला धोती वाली के हम देखने कनिया रहियै। एहन बात नहि बाजू। डार्लिंग। हाँ। हमको लगता है तुमको तीन गो माय है तखन। ऐसा तो बढ़िया से झाँक देब अखने मैं करा देब। तीन गो my नहीं है, my हमको एके गो है। एगो आंटी है, एगो भाभी है। ओ thank you मैं सो मच। उसको आंटी को प्रणाम नहीं की? प्रणाम कर लो। नमस्कार। मुँह के झाड़ू में सनकाइए देब अखने। आ भाभी भी है, हमसे बड़ी भाभी है। नमस्कार। कोन जात पाछा छुआइयो जाम। सुनो ना मैं जल्दी सर परछन के तैयारी कर लगे। एहन करमाटी जे अगर दोसर के धिया पुता कइने रहितै त अहाँ की कहै छलियै एहन के सब्जी घर के धोचिया दे दे बाप रे बाप रे बाप रे रे होटल में परछन छै रे रोक ने। अब चल एहन का जे छै से परछ दै छियै। दाल बूटे बेचे जे से एकदम सात खानदान में ने एकर परछल हेतै। भगाओ। नहि नहि भगै में ने नीक से परछै छै। अहाँ सब बढ़िया से देख लियौ केहन जे छै से हम परछ रहल हाँ छी। हाँ जल्दी जल्दी परछो, बैठो बैठो दोनों आदमी बैठेंगे। हाँ। परछेगा मम्मी आएगा चंगेरा लेकर के। आ चंगेरा लेकर छाना के चला लाना सास हे हे हम अपने छियै काफिर आ धोछिया के जे छै सब ठीक करबै रे मगर खसुआ टटीवा जतऽ साल लिए धोछी बेटी के ततऽ के दोही के नहि तऽ एकरा साथ साथ तोरे हम बैगन के भरता रहै तऽ हमरा साइन देबो बढ़िया से आ खाइन देबो। हमको कलकत्ता तक रखाओ, मैं इधर नहीं रहूंगा। हम कलकत्ते में नेम जूस बेचेगा लेकिन इधर नहीं रहेगा। चलो तू हमरा संगे संगे। मैं नहीं रहे देवी हमारे घर में। चुपचाप झूला के दोहाई गो नहीं तो ये हाल बिहर लहर ले खरनाठी लक जल्दी भाग भाग जाइ छै जाइ छै मैं के यहाँ ऊख लगा देबो तोरा भाग जल्दी भाग एतऽ से लक। बाप रे ओते सोर सनक हमर सुंदर पुतौ आ तकरा ई टटी बाजी से सत्याई का कोन जे छै से कोन बगाल लिया कोन करोड़ लिया तक उठा के लऽ एलै। बाप रे बाप चाली वाला घर ले लेगा वही में रहेगा। मैं ठीक हो तो जाइ छो, नहीं रह देबी घर में तो जाइ छो। छोड़ रे जल्दी भाग ने रे नहीं तो हमरा लगैया आब हमर प्राण निकल जायत। ठीक है गोर लग गे धोचिया तो हमरा गोर लगे भगवे के पता नहीं तू हमरा घर के गेट तक चल गेल। आब तो हमरा लगैया जे गंगा स्नान जाय पड़त। की करम की रे बाप रे।